नमस्कार, अहाँ सबके आदित्य आर्ट क्लासेस में स्वागत कर रहल छी। देखियौ, अहाँ सबके आइ हम बताबै लए जा रहल छी संक्षेपण केना करबै। अहाँ सब मैथिलीमे 4 नंबर क्वेश्चन आबै छै संक्षेपण, यानी दूगो संक्षेपण करै लेल अहाँ सामने गद्यांश लिखल रहत, ओकरा कहत जे संक्षेपण करू। तऽ संक्षेपण करैके तरीका की होबाक चाही, केना संक्षेपण करैके चाही। देखियौ, संक्षेपणके मतलब की होइ छै, पहिले सबसँ पहिले जानियौ संक्षेपण मतलब होइ की। संक्षेपण मतलब होइ छै जे अहाँके सामने गद्यांश लिखल अछि और गद्यांशके एक दू बेर 2 बेर 3 बेर 4 बेर पढ़ि लिअ आ ताहिके बाद ओहिके संक्षिप्त रूपमे लिखियौ, यानी कि छोट करियौ। की करबै? छोट करबै। जेना देखियौ, ई अछि गद्यांश अहाँके सामने छै ने गद्यांश। एहि गद्यांशके एते भेलै और गद्यांश और छै, इएहके एते शब्द छै, लगभग 70 शब्द छै। मानि कऽ चलू 70 शब्द पूरा 1-2 बेर पढ़ि लैके छै आ ताहिके पढ़लाके बाद की करैके छै, कनेके संक्षेप करैके छै। तऽ संक्षेप करैके मतलब ई नहि होइ छै जे ऊपरसँ 2 लाइन छोड़ि दियौ, नीचेसँ 2 लाइन छोड़ि दियौ, ई नहि होइ छै, बुझलियै? ई नहि कराबक, ई अहाँ सबके नहि करैके अछि। बहुत विद्यार्थी इएह केलक जे ऊपरसँ 2 लाइन छोड़ि देलक आ नीचेसँ 2 लाइन छोड़ि कऽ आ बीचवला 2 4 लाइन लिख देलक, तऽ अहाँके बुझू मिलबो नहि करत नंबर, यानी कि बुझू तऽ गलती भऽ गेल। संक्षेपणके मतलब होइ छै जे अहाँ एहिके जे गद्यांश अछि ओहिके 1-2 बेर पढ़ू, 2-3 बेर पढ़ि लिअ, पढ़लाके बाद ओहिके अहाँ संक्षिप्त रूपमे लिखियौ। जेना एगो उदाहरण हम दै छी, जेना हम कहबै जे हम सुबह उठलहुँ, उठि कऽ जे नित्यक्रिया नित्यक्रिया करऽ गेलहुँ, ब्रश केलहुँ, नाश्ता केलहुँ, नाश्ता केलाके बाद अपाची पर बैठलहुँ आ कोचिंग एलहुँ पढ़ाबैके लेल, यानी पढ़ाबैके लेल। देखियौ तऽ एहि चीजके हम कतेक घुमा कऽ बोललियै, यानी उठलहुँ, नित्यक्रिया गेलहुँ, ब्रश केलहुँ, नाश्ता केलहुँ, अपाची लेलहुँ आ ताहिके बाद एलहुँ कतऽ, तऽ पढ़ाबैके लेल कोचिंग। तऽ एहिके हम घुमा फिरा कऽ कहलियै हन, तऽ एहिके हमरा संक्षेपमे की करैके छै, सुबह हम उठलहुँ, उठलाके बाद तैयार भेलहुँ, तैयार भेलाके नाश्ता तैयार भेलहुँ आ कोचिंग अयलहुँ। यानी कि बीचमे बाइक उकवला जे बात भऽ गेलै, नाश्ता केलहुँ, ई केलहुँ ओ केलहुँ, एहिके छाँटि कऽ डायरेक्ट हम की केलियै, यानी कि उठलहुँ, तैयार भेलहुँ, तैयार भेलाके बाद हम कोचिंग अयलहुँ पढ़ाबैके लेल। तऽ भेलै ने कि संक्षेपमे। ओनाहिते अहाँके सामनेमे गद्यांश लिखल रहत, जेना ई गद्यांश लिखल छै, देखियौ की छै, तऽ एहिके 2-3 बेर अहाँ पढ़ि लेबै, यानी कि कोनो गद्यांश रहत ओहिके 2 से 3 बेर पढ़ि लेब, पढ़लाके बाद ओहिके अहाँके शॉर्ट कऽ कऽ यानी कि संक्षेप कऽ कऽ लिखैके अछि। ई नहि जे अहाँके ऊपरसँ छाँटू आ नीचाँसँ छाँटू, ई नहि करब, ई करबै तऽ गलती भऽ जेतै अहाँके। ई नहि करैके अछि, अहाँके पूरा यानी कि पढ़ि लैके। जेना हम देखियौ हम बताबै छी, ई 70 से 80 शब्द अछि आ एहिके अहाँके बहुत से बहुत 30 शब्दके अन्दरमे लिखैके छै। देखियौ की छै, साहित्यके समाजक दर्पण कहल गेल अछि। यथार्थ सामाजिक जीवन मनुष्यक हृदय घात प्रतिघात आशा आकांक्षाक जेहन मार्मिक चित्रण तत्कालीन साहित्यमे उपलब्ध होइत अछि तेहन अन्यंत्र नहि कहल गेल अछि। जे इतिहासके छोड़ि सब वस्तु फूसि रहै अछि। अंग्रेजीमे एकटा उक्ति छै जकर सारांश अछि जे धिया-पुता जहिना आइ खेलाइत अछि तहिना मिल्टनोक समयमे खेलाइत छल। परिस्थिति परिवर्तनक भेद मनुष्यक व्यवहारमे अन्तर पड़ैत अछि, किन्तु ओकर नैसर्गिक स्वभावमे कोनो स्तर नहि अछि। देखियौ, एते एहि चीजके पढ़लाके बाद अहाँ एहिके पढ़ि लियौ, 1-2 बेर पढ़ियौ आ पढ़लाके बाद समझियौ जे एहिमे सँ छै कि हमरा संक्षेप केना करैके छै। तऽ एहिमे सँ जे छै मुख्य मुख्य शब्द लैके छै की, यानी कि जे मुख्य शब्द छै, इम्पोर्टेंट शब्द छै, ओहिके लऽ कऽ एक सेंटेंस बनाबैके छै, यानी कि छोट सेंटेंस बनबैके छै। ई मानि चलू एते लम्बा चौड़ा सेंटेंस छै तऽ एहिके हमरा कनि कममे कहैके छै, यानी कि बेसीमे नहि कहैके छै, हमरा कमसँ कममे कहैके छै। तऽ कमसँ कममे केना कहबै, जेना देखियौ ओते ओते लम्बा चौड़ा रहै ने, तऽ ओहिके हम संक्षेप कऽ देलियै एतनीमे, यानी कि देखियौ संक्षेप कयल छै, मानि चलू एहिके संक्षेप की छै, समाजक दर्पण साहित्य अछि। समाजक दर्पण की छै, साहित्य अछि। धिया-पुता जहिना आइ खेलै अछि तहिना मिलनोटक समयमे खेलाइत छल। मतलब कि धिया-पुता जेना आइ खेलाइ छै ने, तेनाहिते मिलनोटक समयमे भी खेलाइ छलै रहए। परिस्थितिक मनुष्यक व्यवहारमे अन्तर पड़ै अछि, मुदा ओ नैसर्गिक स्वभावमे कोनो अन्तर नहि अछि। देखियौ, यानी कि ओते लम्बा चौड़ा रहै की केलियै, एतने शॉर्टमे भऽ गेलै, यानी कि ई अहाँके 28 गो मात्र शब्द छै आ ओ अछि, यानी कि ई पूरा छै अहाँके लगभग 78 आसपास, मानि चलू 80 आरके आसपास शब्द हेतै, एते शब्द छै, ओहिके हम संक्षेपमे एते लिख देलियै। की एनाहिते अहाँ सब की करबै, कनि 1-2 बेर पढ़ि लेब, पढ़लाके बाद की करबै, ओहिके संक्षेपमे जते भऽ सकै छै संक्षेपमे पूरा एक सेंटेंस बना कर, एना नहि जे हम बीचसँ उतारि दै छी, चाहे आगूसँ चाहे पीछेसँ उतारि दै छी, नहि, पूरा पढ़ियौ, पढ़लाके बाद ओहिके की करैके छै, अहाँके संक्षेप करैके छै। अगर अहाँ सबके वीडियो पसंद भेल तऽ वीडियोके लाइक करू और चैनल पहिल बार जुड़लहुँ चैनल सब्सक्राइब करना नहि भूलू। अहाँ सबके लिए एनाहिते वीडियो लऽ कऽ आबैत रहब। धन्यवाद।